तो या अब हमर टोली सब सब गोरा कह दियो, सब गोरा लाइक कमेंट कर दियो। मुंह दिखाइए ना कहो वायरल हो जेबे तू। आइ हम अहाँ सबके देखबै छी कि बिछन केना उखाड़ल जाय कि एक पूजा हो जाए एना तो एकरा एना कऽ दै के है। नमस्ते नमस्कार साथी सब, फिर से स्वागत है एगो और खेती पाती के दिन में। और देखो हम की करे आयल छी, या लेबर सब हवे या और सबके देखब छी। एमहर या आब गोपाल सेठ आ एगो और हवे या शुभ। तुम्हारा नाम क्या है? रामउदार। रामउदार। तुम्हारा नाम? आयुष। तुम्हारा नाम? आयुष। कथी नाम? आस। एमहर सुहानी में गेल। आ तुम्हारा नाम क्या है? तुम्हारा नाम क्या है रे? चोट्टा नाम बोलो, बिछनु कार आया है। एकर नाम कथी है? फूल। मुंह दिखाइए ना कहो वायरल हो जेबे तू। वीडियो नहीं बनवावे। फूल मोहम्मद है भाई। तुम्हारा नाम क्या है? असजद। सब गोरा है ना, सब गोरा मिल के है ना अपन बिछन है ना उखाड़ रहल छी। आ अब है ना दूगो कोला में ई सोना मुस्लिम है तो 4 जोड़ा तक लमसम लमसम लागत, तो 4 जोड़ा है ना बिछन उखाड़े पड़त। तो साथी सब आइ हम अहाँ सबके देखबै छी कि बिछन केना उखाड़ल जाय कि हम सब पुराना खिलाड़ी छी। तो ई दुनू हाथ भेल, तो जाहिमे से एक हाथ दूगो दूगो कऽ के उखाड़ब आ एना कऽ के है ना एना कऽ के फटाफट एना कऽ के उखाड़ब। देखू आ एगो गोड़ नीचा एगो ऊपर उठा धऽ लेब एना कऽ के फटाफट दूगो के एना कऽ के उखाड़ के। अरे ज्यादा खा ले किया खा ले। तो एना है ना एक पूजा हो जाए एना तो एकरा एना कऽ दै के है, एक बेर एना कऽ दै के है, एना कऽ के एना कऽ के एना कऽ के कनिका लगले है आ एकरा है ना ताले धऽ देबै। आ ई है ना लास्ट में है ना सब जे मतलब हमन सब जेना उठाबै छी ओ एके बेजी टारगेट जते उखड़ि गेल ताहिके बाद है ना झाड़ि देली एके बेजी लगातार है ना, ताहिके बाद है ना देह पर पड़बो करतै कोनो बात नहीं। अभी मतलब हमसब बचेली शरीर के एना कऽ के है ना बीच में खाइ पड़िए। वाह दू गोरा जाइए हे या ई दुनू गोरा है ना 4 गो अंटिया उखड़ल का भगिए। देखियो ई छौड़ा सब न उखाड़ देतले तो कहतले उखाड़ी न दैया, आ उखाड़ देली तो भगी। या अब इतना बिछन राखि लेली कनिका घंटी बढ़ी के लेल और एते बके बिरार है ना सब है ना उपटा देली। अब ई हब हमर लाइन बिछन उखाड़ले छी से आ इहो हब ले पहले है ना दूगो खुदा ले लेली। अब एकरा है ना झाड़े के कुछ है ना ज्यादा पानी में तो यहाँ हब पानी ज्यादा एकरा झाड़े के कोशिश करै छी और एना करके एना करके या तो अहाँ के हाथ पर झाड़ि सकै छी आ न तो कमल के। एहि दुनू मेथड में से एगो कोनो अपना के जेहन आदमी रहल ताहि अनुसार के एना के झाड़ल। आठ आठ आब ई देखो ई झरा गेलै कि ना? हाँ एमे देखो आब एकरा की करे के है, एकरा की करे के बिछन के ई तो बढ़िया से नहीं मिलल जड़ एकर रोपे वाला सबके दिक्कत होते तो एकरा आरी पर एना कऽ के एकटा ठोकि देबै, जड़ि है ने बराबर भए गेलै। आब एकरा है ने एगो पूजा पर है ने धऽ देबै अटिया बनाबे के प्रोसेस में। तो साथी सब है ने बिछन के अटिया बांधे के लेल है ने पहले रावी चाहे कुछो बांधे वाला ले लेब। अब ई रावी भेल, अब एहि दुनू के है ने एके साइड से न राखि के दुनू साइड है ने अगल बगल कऽ के एना कऽ के एना कऽ के मोड़ि देब की ई मोड़ा गेल। तो मोड़ा गेलै तऽ एना गोरमे धऽ के अब यहाँ पर बिछन के अटिया सब तो ई अटिया के है ने एगो के उठा के हमर तरीका पर एना धऽ दू आ लौ दानी एना कऽ के एना कऽ के इनका पीछू लगा के हल्का हरियर का एना कऽ के मोड़ि के एना कऽ के इनका चाँटि देबै, तेला है ने लूज न होइके चाही। 1 2 3 4 5 6 7 8, तऽ 8 गो अंटिया है ना हम उखाड़ लै छी। एकरा है ना पानी में धऽ दै छी, दाजू के खेत है ना पड़ता है, धान रोपा गेल तऽ एहिमे धऽ दै छी। कि तऽ आब है ना एकरा है ना खेत में धऽ दै छी, किनका दुबिया दुबिया के पानी में। देखियो अंटिया है ना, अंटिया ये मत देखियो, ये तो बाबा ये हम उखाड़ लै छी। टोटल अंटिया भे गेल 38 गो अंटिया। या हमर लेबर सब बिछन उखाड़ ले। शिवानी नयका लेबर 6 गो। 6 गो, तू 4 गो, 5 गो, 3 गो, 3 गो, 2 गो। ई सब उखाड़ ले होबे एगोरा, ई झाड़ देलकै एगोरा अपना बहिन भाई सबके। अब हम उखाड़ली 8 गो, आ एगो उ भाई सब बड़ेगिया के 4 गो, 2 गोरा में, और वो सब टोटल है ना सब देखू। यहाँ पर बिछन यहाँ से वहाँ तक है ना सब राख देली व्यवस्थित करके। और सब है ना टोटल 38 गो अंटिया उखड़ गेल, तो 4 जोड़ा उखाड़ के तो 2 गो कम गेल, तो या घंटी बढ़ी के लेल हेबे करे अंटिया। तो या अब हमर टोली सब सब गोरा कर दियो, सब गोरा लाइक कमेंट कर दियो। कूद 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 भाई, या देखियो वाह या बिछन उखाड़े के उपलक्ष्य में भूत बन गेलै छाया। हाँ भे गया, हो गया। Follow for more videos. Thanks for watching this video. जय श्री राम, मिलते नेक्स्ट मिनी ब्लॉग में।